पानी में बुनका बुनकै छै, मछली लकनिया ठुनकै छै। आहा पानी में बुनका बुनकै छै आ मछली लकनिया ठुनकै छै। जो बा घिचेबो नहि केलै, घिचेबो नहि केलै। आँय बुझल तऽ। अरे सोम मंगल बुध बरसपैत आ दिनो नहि कुछो बुझै छै। आ सोम मंगल बुध बरसपैत आ दिनो नहि कुछो बुझै छै। आहा पानी में, आहा पानी में बुनका बुनकै छै आ मछली लए कनिया ठुनकै छै। आहा पानी में बुनका बुनकै छै आ मछली लए कनिया ठुनकै छै। ये जो बुझक बुझक बाबू, फंसबो नहि करे हो, खेबे नहि करै छौ बौआ। धुर, केना खेतै? तू ओतऽ छक बैसल आइ तऽ खेतै एकोटा माछ? तू एक नंबर के हरा शंख छ, हरा शंख। कथी हरा शंख छ? पानि चलि रहल ह तकर बाद चलि एलऽ पेटकुनिया लाधै लए तऽ आँय। मोन भेल गराइयो दूगो भऽ जेतै तऽ भऽ जेतै। भऽ जेतै, भऽ जेतै। मरै छ गरै खाइ लए जाइ छ आँय। ए बरसात में तोरा की छै जरूरी छला तऽ आबै के की जरूरी छला? घर पर नहीं मोन लागै छलै। बुझ, घर पर नहीं मोन हो, कम से कम ई मचन्ना में ऊपर में खोपड़ी पर टांग दैत हक ई पानि के, आराम से चढ़ै दैत हक पानि। आँय, आ से तू बोतल लेने चलि अयलह ओतऽ। एनाहितो चढ़ै छै बढ़िआँ। धुर बे, धुर। एक नंबर के हरा संग छ, जब तक तू रहबहक तब तक हमरा माछ एकोटा फंसतै नहि। हम आबै के पड़ल रहबै तऽ भाई एकदम देह सब टाँट भऽ जेतै, तब केना हम रहियै पड़ल? बुझ, बुझक। आँय, पड़ल रहतै तऽ देह टाट भऽ जेतै। तऽ नहि हेतै? ओ कथी लए माथा भुकबै छ? जा न तू, जा न, कथी लए तू और अथी करै छ हमरा? आँय, माछ लऽ के जेबै। माछ फंसतै तब न लऽ के जेबहक? फालतू वाला बात करे। जा तू घर जा, माछ मारि के हम आबै छिया। नहि हेतै अभी? मरै छ माछ खाइ लए जाइ छ तू? आँय, माछ खाइ लए? जकरा बोतल टांगल रहतै से माछ खेतै एखन? आ ऊ बरसात में एतऽ बैसल रहतै पोखरि भिंडा पर? चढ़लो नहि होइए। तऽ बाप के आयल हुआ ले उतरि गेल हक तू, चढ़लो नहि होइए। मारबै ई बुढ़वा के और आफत भऽ गेल, और आफत भऽ गेल। जा ओरिया के रही घरे पर। एतऽ रुकै छै बौआ। अरे पानि में भीज जेबऽ फेर तबियत खराब भऽ जेतऽ। अखन एगो बोतल चढ़ल हँ आ बाद में दू चारि गो बोतल और टांगि देतऽ तऽ लैत रही बाप के अलहुआ। ठीक छै, माछे जाइ। खेबऽ कि तू टीना बिदो फूल बढ़िया चलि जेबऽ। आ कहि दिया कि हमरा कनिया के मसाला पीस के रखते, बुझला? कथी कहली बौआ? कहलिया हाँ। हमरा कनिया के कहि दिया कि मसाला पीस के रखते, हम आबै छियै माछ मार के। ठीक छै, कहि देबै। हाँ जा। आधा किलो के मसाला मारबै कहै छै, मसाला जते लगतै माछ में तते पीस लेतै। हौ ठीक छै, कहि देबै। हलम हल कऽ के चहट ग रे भाई, हलम हल कऽ के कहै छै। बाप के अलहुआ कान में ठूसल। हा ठीक छै, कहि देबै। जा और या के रही। हा ठीक छै, रहबै। बाप के अलहुआ, एक तऽ हम बहु के कारण भाई पोखरी भिंडा पर ई बरसात में चलि आयल छी माछ मारे लए। आँय, ई मौगी के ढिरही मौगी के की भऽ गेल है? मन पचपचाइत रहै कन, हर चीज पर मन जाइत रहै। कहीं माछ ला दिअ, मुर्गा ला दिअ, मांस ला दिअ। भाई ओकर फरमाइश जब पूरा करैत रहि जायब जिंदगी भरि भाई हम बिकाइए जाबै जिंदगी भरि ओकर फरमाइश। आ जा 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 आ जा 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 आ आ आ आ आ आ हुरु बस। बुझा बुझा, ई डरबा पोठी सब तऽ आओर जे नहि करे, जे नहि करे। सार बोर्ड खा ले है कना भागि जा है कन उड़ि जाए। भाई रहु फंसतै से नहि, कमल काट सब फंसतै से नहि, पेटफुल्ला माछ फंसतै से नहि। गे दाय, गे दाय, झप झप के मसाला पीस लै छी, किया कि हमर राजा जी गेलखिन हँ माछ मारे ला, आ अयथिन तऽ कहतै की से मसालो नहि पीस के रखले हँ, ताहि दुआरे धाय धाय पीस लै छी मसाला। अयथिन तऽ फेर हमरा बजथिन। कनिया। हाँ बाबूजी, माछ लेलखिन? हम जब तक छलियै तब तक नहि भेलै माछ। गे दाय, गे दाय। तऽ हमर बेटा कहलकै तू जा ताबे मसाला पीसै तऽ कहि दै तऽ मसाला उसाला पीस लेलियै हँ। पीस लेलियै? हाँ। सब चीज मिरचाइ तिरचाइ सब चीज। सब चीज पीस के धऽ देलियै, आब खाली लहसुन पीस रहल छियै। तऽ लऽ के तऽ अयबे करतै। हम ताबे जाइ छी, हम बथन्ना पर ताबे। ठीक छै, ई जाथिन आ बथन्ना पर। सब चीज भऽ जायत तऽ हमरा कहब। हम सबटा चीज ओरिया पोरिया के धऽ दै छियै। ठीक जाथिन छै। ई बथन्ना पर बैठथिन। ठीक छै, हम जाइ छी कनिया। ठीक छै। बुझो एक भिनसर गेलै, अखन तक माछ नहि मरैलै है, की जाने गेलियै की करै छथिन ओतऽ पर। जय हो मरलहा दादा। आ, या, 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 या। हाँ, हाँ, या, या, आबि गेलै, आबि गेलै। बाप रे बा। जा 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 जा, जा, जा। आ, हाँ, हाँ, भऽ गेलै, भऽ गेलै। जलकर जोकर, जलकर जोकर भऽ गेलै। हाँ, ये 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 ये, आइ तऽ जलकर बनतै। हाँ, ये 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 ये, आइ तऽ मोटकी मौगी के आइ देबै कऽ ने कुटिया खो। ये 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 ये, अरे बुझा बुझा, ककर फोन चलि एलै? आइ फोन अरे तोरी, ई तऽ सरोजनी जी के फोन है। बुझा, ई कथी ला फोन केलकै? हेलो। हाँ हेलो नंदोसी जी, I love you. I love you too too. की बात है ये, आज साला साहब लग में नहीं है? केकर नाम ले लेलियै अहाँ? ओकरा हमरा से कोन मतलब है? आय, जहिया से बरसात गिरलै है तहिया से 10 गो छौड़ा जरे बड़का दरवाजा पर में खेलैत रहे ताश ताश, वएह से ओकर जिंदगी कटतै, बुझलियै? खैर ई सब बात छोड़ू ना, अहाँ की कर रहल छी यौ? हाँ। हम की करै छी? हाँ। अरे हम कुछ नहीं करै छी, अखन तऽ माछ मारि कऽ आ जा रहल छी घर पर। माछ मारि कऽ? हाँ ये सरोजनी जी, की बताओ। अब तो हम कहिए, ए, माछ खाय के हमर मन किया कर रहल छै? ओना तो कहे ने है, पानी में बुनका बुनकै छै, माछ खाय ला दिल हमर ठुनकै छै। आ ये पानि बुनी के टाइम आबै है तऽ मौगी सबके मन किया ठुनक जाइ है ये? ओ एहि दुआरे कियाकि मौसम तेहन छै, एहि मौसम में या तऽ माछ मांस खाय के मन करैत रहै छै या तऽ कचरी बड़ी खाय के मन करै छै। कहली की जे माछ मारने छी, माछ लऽ के आउ ना तऽ। जा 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 जा, ये माछ तऽ एकेटा पड़लै हन। आ, एकेटा? हाँ। तऽ की विचार? ई घर लऽ के जा रहल छी, अपना कनिया के देबै। खेलक करा कहिए के तन कनिया के सब दिन खियाबते रहै छै, लेकिन सरोजनी के नहि खिया सकै छी यौ। आँय कनिया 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 केने सरोजनी पर तऽ कनिको ध्यान नहि है। अच्छा ठीक है, तऽ हम देखै छी, लऽ के आबै छी। लऽ के आबै छी नहि, अयबे टा करू, इंतजार करै छी अहाँके। ठीक तऽ ठीक छै, हम लऽ के माछ आबै छी, राखू। वाह भाई, असमंजस में फंस गेलहुँ हम तऽ। आँय, एक तरफ हम अपना बहू के कहि देलियै मसाला पीस के राख, हम माछ मारि के आबै छियौ, आ दोसर तरफ हमर सरोजनी के देख फोन कऽ देलकै, कहलकै अपने अपने माछ खायब, हमरा नहि खुआब। अब हम केम्हर केम्हर जइए हो भाई? हाँ, बहू के तऽ सब दिन खिएबे करै छियै माछ, सरोजनी के कहियो नहि खिएलियै। एना करै छियै, सरोजनी के जाइ छियै खिया देबै माछ, लऽ के जाइ छियै माछ, ओते सासुरे जाइ छियै। शर्टो नहि पहिरने छी, करू तऽ करू की, जाय दे भाई, माछ पहुँचा के आबै दे। ओने तो हमरा सरोजनी के ललकोरी के देह। गे दाई, कहाँ गेलै मर्दावा? अखन तक नहि आएलै हन। हेलो हेलो। बौआ यौ। हाँ भौजी। भैया के देखलियै हँ? भैया के? हाँ हाँ, मछली मार के तो कखन ने गेल, यह टाका मछली मारलक हन रे ओ। मछली मार के हमरा हाँ। घर नहीं पहुँचलखिन हँ। की? हाँ। घर नहीं पहुँचलखिन हन? नहीं यौ। अरे तोरी के, हम तो बिसरि गेली। ये भौजी, ये भौजी, भैया तो कहै छल कि मछली लऽ जाइ छी हम ससुरार सरोजनी के दिए ला। गे दाई, गे दाई, ससुरार गेलै हँ? हाँ। ये उ धोछिया हमर भौजैया है, तकरा से तऽ हमरा भाता सागी सबटा बंद है, कियाकि बुझा। धोछिया हमरा सोहाय नहीं है, बुझलियै ना? आ से कहै छलै कि हमर सरोजनी हमरा हमरा लिए दिल निछावर केने है, जैसे ओकरा रहु मछली के आधा हमर बहू है उ सरोजनी दिया। एन्ना कहै कहै छलै। छलै? हाँ। एन्ना करै छियै, जाइ छियै हम नैहरे, आ ओतऽ जाके भौजैया के नीक जकाँ खचारबै, धोछिया के नीक जकाँ। वाह ए चुन्नालाल भैया, अब तोरा पेमचर ढीला करता भो जाए। चलै छियै। अरे एक गो दिल छै दू दू गो जान, आ सारा हो जिनी पर हम कुरबान। आहा, एक गो दिल छै दू दू गो जान, आ सारा हो जिनी पर हम कुरबान। अरे बहू हमारा पमारई छै, आ सरोजनी हमारा से प्यार करै छै आ आफद में पड़ि गेल परान आ एके गो दिल छै दू दू गो जान आ सरोजनी पर हम कुर्बान। दूर सरवा कहीं के की की फुराई अहाँके आय बुझो। अरे कहलिए चुपे चुपे कते काल तक अहाँ माछ के छिलैत रहबै, किछु रमन चमन होय के चाही ना। ओ ताहि दुआरे गोदिया के दैया। अच्छा कहलो हाँ के रहे हमर ननैद? दूर जाओ, मोटकी ननद के बारे में की पूछे छी यहाँ? कैले की बात? ये तेक नहीं खाई है कन गोबर गोबर। दिन पर दिन देखै छियै ओकरा मोटाले जाइ है, पारा सन के भेल जाइ है। अच्छा तऽ पारा सन के भेले तऽ की सकै नहि छियै? तोर भाई सकै के वाला की बात कहै छी। अरे एक बेर जे कन्हा डाँड़ पर चढ़ि जाइ है, हाँ। बुझियौ डाँड़ मरमरा दै है कन। माय। उठै नहि दैया, उठै नहि दैया। सरवा देह में दम नहीं है अहाँके? तोर भाई। नहीं है दम तऽ दूध पियल करू दुनू टाइम। अरे देखै नहि छियै। उठो ना लालू भैंस के दूध 1 लीटर के पी लेल करू। अरे हमरा देखै नहि छी केहन छी हम अपने। आ। 9 टा के छी, निक निक पातर छी, नहि मोटायल सोटायल छी से हम ओहि बहु के हम सम्हारि सकी। एहनो नहि हो कि बहु छोड़ि कऽ भागि जाय, कियाकि सकै जे नहि छी। तोर भाई, हँ, केहन बात कहै छी। एगो बात पूछू? की यौ? से तऽ पियकरा रहैत हैत तऽ सुइते रहैत हैत, ये पी के आबैत हैत तऽ। मरले मुर्दा सन कोनो काम के नहि। कोनो काम के नहि? अहाँ तऽ राति- आबै है आ पी कऽ फूल भेल रहै है, टारू टांग टांग हाथ चित कऽ लला सुति रहल। तऽ राति के की करैत रहै छी अहाँ ये? गिनै छियै। कथी? मच्छर मारि मारि कऽ। ओ मच्छर। हाँ। हम तऽ कहै छलियै दोसरे चीज गिनै छी। लकड़ा के ओहि पर ध्यान है केकरा? जो बाई। दूर जा, आइ हम मछली के एहन के बनेबै ना, एहन के बनेबै कि अहाँ खैबै तऽ सरोजनी हाथ के बिसरबै नहि, बुझलौ? अहाँ मछली के छानब, अहाँके हम टुकुर टुकुर देखाउ। हाँ, से किया? से किया? से किया? अरे एते सुंदर ब्यूटीफुल हमर सरोजनी है तकरा ओहि दुआरे। दूर जा, हाँ। लकड़ा अहाँके बाते रहे 1 लाख के एकेटा। अरे बाई, हिप्पी तऽ बहुत सुंदर कटेने छियै। गेल रही पार्लर में नहीं तऽ कहलकै कटा लिअ, तऽ हम कटा लेली सखी साखी। जो बाई, बड़ शौक से एकदम छल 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 करैत रहै। की करू? हाँ, शौको नहि करि फोन सकै कऽ छी। बजै है। आँय, एहि गे, जा, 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 भौजी। निर्धनिया, तोरा से तऽ सादा होती हमरा बंद हो। तऽ तू हमरा से के फोन कऽ के किया बजेलै के? आँय? जा, जा, अहाँ केना एलियै तऽ? गाय मत कहू अहाँ हमरा। गाय कहि नहि सकलियै। निर्लज्जी रहि तऽ। भैया से मन नहि भरै है। बुझो। जे हमरा साँय के फंसा लेली। आइ आइ, केहन भऽ गेल छी अहाँ यौ? अहाँके तू कथी साँय नहि लए आबि सकै हमरा ओहि लए, आइ। आब अयली ताहि दुआरे मछली तू फोन पर कहि के हमरा नंदोसी जी मछली ले ले आओ, हमरा बड्ड मन करै है। की नहि करै? आइ ये, नंदोसी है तऽ हम एतबो नहि कहि सकै छियै। हम नंदोसी पर हमरा एतबो हक नहि। आगे धोछी, एते पेट में कलरा धैले छलौ। बाई। लकवा धैले छलौ। दूर जा, भूत अहाँके जे बाजै के से बाजैत रहू। हम बनबै छी। हम माछ दोसर कोई नहीं मिलले रह फसावे लागे। आँय, हमर भे के तऽ मौत जे चुप मारिए ना, लेले जे। रह। तू कथी? तोरा नहि छोड़बै। तू हमरा मसाला पीस के रखेला। आ हम मसाला पीस के तैयारी कऽ के रख ले। आशा बाटी ताकै छी, आबै तऽ हमर राजाजी, आबै तऽ राजाजी। एतऽ राजाजी हमर भौजैया के साथे रास रसा रहल, जा, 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 जा। केहन से सब बात वाला बात करै नहि छियै? छै। गे तोरा अहाँ चुप हो। एक लबे नहीं बैठ सकलियै, कियाकि हम अहाँके फोन पर पकड़ लिअ। कथी पकड़ लिअ? आँय? कथी पकड़ लिअ? नन्दो अहाँ के सियाज रह सुतल छलियै, हम से पकड़ लेलियै अहाँ। माय अहूँ बाय। नहि चाहै तऽ बैसि पी कऽ चोट सपने तोरी बैसि कऽ भला कथी के ऊ तऽ से नहि किया? होइ है। लिहाज करै छी ताहि दुआरे। बात से होइए, बात से। कथी बात ताहि से? दुआरे सटा के बैठेले छलियै, मछली माय। बनाबै छलियै। गे। नन्दोसी है तऽ हँसी मजाक नहि करतै। नन्दोसी सर केना हँसी मजाक करै है? जो बाय। केना भौजाइ से हँसी मजाक करै है? हमरा से हँसी मजाक नहि करै छलियै। सही हम बात सब नहि करै छी, हमरा सबके नहि जरूरी, हम एहन साँप पर मरै छी। मरबै। तोरा नाहित नहि। गे तोरा से ना तऽ खोटि के नहि छिलकी खा नहि गेलौ तऽ गे। रहतै नहि तऽ। कोन कुल खानदान के छै? अहाँके सिया के खोटि कऽ खा लेली की? कम भऽ गेल अहाँके सिया? तोरी बहिनी। बाप रे। मछली उठा के हम ले जेबै। जा, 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 जा। जा, जा, जा। मछली तोरा खा देबो, तेल में कलरा भऽ जेतौ, धोछिया नहि तऽ। सब ए, तऽ मुँह तोरा सम्हारि कऽ बात करू, मुँह सम्हारि कऽ। ए, नौना छी ना, नाना जी करऽ, हम माय बनै के कोशिश नहि करू। सरहजनी तू हमर जान बस। साइड में रहू ना, साइड में रहू। कथी साइड में? केना के बजरा के घर वाली देखै छियै? घर वाली शुक्र मना के भौजाई छी ताहि दुआरे छोड़ देली, एना झोटा पकड़ के कोटा बाहर हे, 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 फेर देखी, फेर देखी। तू मन से तू सठियाई छी। मारबै। बौ मर गेलौ है, आँय, उसरन भऽ गेलौ बौ। मौगी लंग आबे से सब दिन तऽ तोरा माछ खिएबे केलियौ, एक दिन सरहजनी के हम खुआ देलियै तऽ कोन बड़का बात भऽ गेलै? बड़का कोन बड़का बात है या? आँय, हमर ननदोसी नहि, हमर हक नहि एकरा पर। जखनी मछली खा के तऽ ननदोसी ओना ननद के झटिया के भगाबै छी। ननद से हमरा कोनो मतलब नहि, मतलब है तऽ ननदोसी से। ननद से नहि मतलब तऽ आय ननदोसी ननदोसी। से कोनो मतलब नहि। हट, हट, चल, चल, बाप बाप रे, गे गिरलो गई, जा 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 जा। आइ हम बकसबो ने तोरा। ये जा अपन बहू के लऽ के जाओ एले से, जा अपन बहू के लऽ के जा। जा तोरा घर पर हम पता चलाबै। चल। कहाँ जाइ छी? तोरा हम आइ बढ़ियां से ठोकैबो। दोबारा घुर के हमरा घरे कहियो नहि आब। एहन सत्य तोरा घर में थूक वाला लेबो। थूक। गई तोहर घर घर में गई, गई धुआं छी गई। तोरा घर के धुआ धछिया नहीं है। से घर के असरा होता यह घर के कह देलियो। चुप गई धछिया। क्यों न होय त नैहर नैहर होय है, बुझला ना? गई म्या गई रमन छ। जा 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 जा। तोरा खाली तोरा लाज लागै। जाइ छी। देखी देखी, हाँ हाँ, गिर ले गए, हाय डर पीछे टूट जेते। देखी देखी, गई मिया, गई मिया, केहन हमर ननद खलक रही है के बुझता साई पाते सब करे है ननदोसी। देखो नि, हंसी मजाक हम नहीं कर सकै छी, हमर हक अधिकार ना है। गई दया के दया, यह नहन खलक रही ननद के हम नहीं देखने छलिए कहियो।